उपस्थित छी बेलौजा गाममे। बेलौजा गाममे एहि दुआरे उपस्थित छी जे एकटा बाबा आओर पोताके प्रेम कहानी आबि हर दिन सोशल मीडिया पर वायरल होइत रहै, तऽ मौका भेटलै, लोकके लोकेशन भेटलै, तऽ सोचलियै कि दुनू गोटेके प्रेम कहानीके जे केमिस्ट्री हम देखै छी ऑन स्क्रीन, ई मात्र वीडियोए छै कि वास्तविकतामे प्ले सेहो होइ छै घर आङनमे। घर आङनमे दुनूके बीचमे प्रेम छनि कि नहि छनि, ई देखबाके लेल उपस्थित भेलहुँ एहिठाम। आ हमरा सङ्गे जे छथि उपस्थित, अहाँके नाम छनि क्रिस ठाकुर। ठाकुर आ सङ्गे नाम छनि लड्डुओ गोपाल। कते साल भेलै बौआ? 5 साल। 5 साल। सबके नाम इएह बतबै छियै, क्रिस ठाकुर। अच्छा, सबके बतबै छियै, तें हमरा अहाँ बता देलियै। हँ, तैं। अच्छा, लड्डू ठाकुर हमरा नहि बतेबै अहाँ? हँ, लड्डू ठाकुर। तऽ कहियौ, हमर नाम दूटा अइ। दूटा। कोन कोन? एकटा लड्डू गोपाल, एकटा क्रिस ठाकुर। पप्पा कोन नाम से बजबै छथि? पप्पा क्रिस शेरा बेटा। शेरा बेटा। हाँ। बदमाशी कते कते करै छी? 1 किलो, 2 किलो, कते करै छी बदमाशी? नहि, नहि करै छी। एको रत्ती नहि? पढ़ैमे मोन लगैया? हाँ। कतेक? बहुत। के पढ़बै लए आबै छथि? बाबा, एकटा बाबा रहै छथिन, ओ पढ़बै लए अबै छै। कथी कथी पढ़बै छथि? 1 2 सो ए डी सी लऽ कऽ आर आर टाक्सो दऽ दै छै। टास्को दऽ दै छथि? हाँ। बाप रे, बड जुलुम करै छथि यौ। नहि नहि, तऽ बड़ जुलूम नहि, हम ओ टास्क दै छै तऽ हम पढ़ि लै छियै। अहाँ पढ़ि लै छियै? हाँ। मोन लगैया पढ़ैमे ताहि टाइममे, कि बुझाइया कि धू, मास्टर साहेब बड हमरा दऽ देलथि हेँ झमेला वाला काज? नहि। नहि बुझाइया? दुए टा को दै छथिन। दुइए टा के दै छथि? हाँ। आ पढ़बै कते देर छथि? बहुत। आ घरमे सबसँ बेसी मानैया के? सब मानैया। सब मानैया, तऽ मम्मी मारैया फेर केना? अरे, मम्मी कहियो नहि मारैया। बाबा तैयो दुलार करै छै, वीडियो में कहै छियै हम। वीडियो में कहै छियै? हाँ। ओना दुलार करै छियै बिना वीडियो के? वीडियो के। हाँ? हाँ। करै छै। बाबा भरि दिनमे कथी कथी मांगै छथि? पानि कए बेर मांगै छथि? 2 बेर। दुइए बेर? हाँ। आ आ 4 बेर सेहो। 4 बेर सेहो? हाँ। आ चाइयो मांगै छथि? चाय हाँ, मम्मी बना कऽ दऽ दै छै। मम्मी बना कऽ दै छै तऽ पियै छथिन, ओना नहि मांगै छथि? नहि, हमरा पुते चाय गिर जाइए। अहाँ ओते गिर जाइए? हाँ। आ एखन बच्चा छियै। अच्छा, बच्चा छियै अहाँ? हाँ। हमरा तऽ बुझाइए अहाँ बुढ़वा छियै। नहि, हम एखन बच्चे छियै। आ, बच्चे छियै। कते सालके भेलियै से बच्चा? हमरा बड़की टा अहाँ बुझाइ छी। 5 सालके? हाँ, 5 साल के। अच्छा, 5 साल के छियै। अच्छा, बाबा के सब मंत्र तंत्र सीखै छी कि नहि किछो? बहुते मंत्र सब पढ़ैत रहै छथिन बाबा। हाँ, सीखै छियै। एकटा सुनाउ हमरा अहाँ। देखियौ, त्र्यंबकम। त्र्यंबकम सुना दिअ। त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। हिंदू धर्म के सबसँ पैघ मंत्र पढ़लथि है। शुद्धि अशुद्धि पर तऽ नहि जायब, लेकिन एहिसँ पैघ मंत्र हिंदू धर्म में नहि होइ छै। तऽ ई के याद करा देलक? बाबाजी। बाबा याद करा देलथि? हाँ। अच्छा, बा, बा, बाबा के हम लऽ कऽ चलि जेबनि एखन, तऽ अहाँ हमरा किछु कहब? हम बाबा के लऽ कऽ जाय लए एलियै ने, हम कनि हम अपना गाम पर लऽ जेबनि बाबा के अहाँके। नहि। किया? नहि। हमरा कनि काज अइ बाबासँ। नहि। हमरो दू तीन टा मंत्र तंत्र सीखैके अइ। नहि, हमर बाबा छै। तऽ हम मंत्र सीखैके अइ, हमरो बाबा छथि। नहि। नहि सीख लऽ जाय देबै? हाँ। हम कहै छियै, बाबा हमरा सङ्गे चलबै अहाँ? हँ हँ, चलबै जरूर। कहै छथिन चलबै। लेकिन अहाँके कतहु नहि जाय देब बाबाजी। मानैया ई बदमाशी करैया कि नहि चाचा अहाँके ई? नहि नहि, बाबा 24 घंटा हमरा इएह कहै छै, हाथ पकड़ि कऽ मरियो जायब तऽ हाथ पकड़ि कऽ अहाँके टानि लेब, अहाँके जाय नहि देब हम। हँ, से कहै छियनि बाबाके, नहि मरऽ देबनि? हाँ। छै। एखन जे बाबा कहलखिन हेँ कि हमरा संगे जेथिन तऽ हम फेर आबऽ नहि देब अहाँ लग। हम तो अही अंगना पास आबि कऽ बाबा के इम्हर से लऽ जा कऽ उठा कऽ लऽ आयब एतऽ। तऽ हम अहाँके जाइए नहि देब। हम तऽ कोना पर लेबै ने, लऽ कऽ भागि जेबै बाधे बाधे। अहाँके तऽ दौड़ले नहि हैत ओतेक। दौड़ल नहि, गाड़ी से आबि जायब। तऽ गाड़ी हम तऽ बाध देने जेबै, तऽ बाधमे अहाँके गाड़ी केना चलत? कोन खेत दने? हँ, खेत दने हम चलि जेबै। खेत दने रस्ता पर घुमि कऽ आबि जायब। अच्छा, कतेक मानैया पोता? पोता बड्ड मानैया हमरा। बेटा तऽ ओते मानै छलै कि नहि जते पोता? नहि, नहि, पोता नहि। तऽ पूंजी होइ छै, अथी होइ छै, सुइद होइ छै। मिथिलांचल मे तऽ वएह कहल जाइ छै कि पोता सुइद होइ छै। तऽ सुइद बेसी नीक कि मुड़ि नीक रहै? मने एकदम एकदम मूड़ बुझि लिअ, की कहै छै, मूड़। अच्छा, मंत्र सब जे सिखबै छियै अहाँ, तऽ किया लगैया कि मंत्र से एकरा सिखेबाक चाही? मंत्र से की एकरा फायदा बुझा रहल है जे सिखबै छियै अहाँ? तऽ सिखबै छियै एहि लऽ कऽ, सभ भगवतीसँ लऽ कऽ, हँ, महादेवसँ लऽ कऽ जतेक जे किछु छै एहिमे दुनिआँमे, सभ एकरा मंत्र देने जाइ छै, तू अजर अमर, हँ, पोता हमर रहिअ। महामृत्युंजय जप एखन कहलकै दू चारि एकटा मंत्र चाहै छी, दुनू एक संगे जब पढ़ि कऽ सुनी आबी तऽ हमर श्रोता कम से कम देखथिन अहाँके। एकटा मंत्र दुनू गोटे कनि सुना दिअ हमरा। सुना दिअ? हँ, दुनू गोटे एके संगे पढ़ि कऽ। कोन मंत्र पढ़बऽ बौआ? हम तऽ ओम भूर्भुवः स्वः पढ़ब। हँ, चलू, गायत्री मंत्र पढ़ियौ। हँ। ओम भूर्भुवः ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। प्रचोदयात्। ई बुझल अइ गायत्री मंत्र छै? हँ, आर बाबा कहै छथिन लड्डू गोपाल आ पापा कहै छथिन शेर बेटा। तेरा बेटा। शेरा बेटा। आ मम्मी कहै छथिन क्रिस। आ दीदी सब? दीदी कहैया भैयू। भैयू? हँ। अहाँ छियै छोटू आ कहैया भैयू, तहन तऽ बड्ड मानैया। मारैया कते दीदी सब? नहि, नहि मारैया। नहि मारैया? हँ। अच्छा। दीदी। अच्छा, तऽ बाबा से एकटा मंत्र हम सुनि लै छियनि। अहाँके 98 साल उमर छनि बाबाके। आ बाबाके मंत्र एहि दुआरे सुनै कि 98 सालमे बाबा आर पोताके जे केमिस्ट्री छै, 5 साल आओर 98 सालके बीचमे होइ छै 93 सालके गैपिंग, लेकिन दुनूके प्रेमके अगाधता के शब्दमे वर्णन तऽ नहिए कऽ पायब। तहन तऽ बाबाके एकटा मंत्र एकटा जे छै से जरूर सुनबै। कहू। हँ, कहियौ ने। देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद माता जगतो खिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं देवी। हँ, इएह संचल रहि गेलै। बिसरि जाइ छियै? उम्रके तकाजा छै, कखनो कालके बिसरैके तऽ भऽ जाइ छै, नहि कोनो बात छै। क्रिस जी, हमर जे दर्शक अहाँके देखैए, ओ ओहूठाम देखैत हेतै हमरो चैनल पर लोक सब ने? हमर तऽ वीडियो देखल करियौ। नहि, हमरा चैनल पर की कहबै से? वीडियो खाली देखल करियौ? हँ, वीडियो। आरो किछो नहि कहबै? Love you. Mithila के संस्कार थिक, मिथिला के प्रेम थिक, जे बाबा और पोता के अनमोल थिक, जकर कि शब्द में व्याख्या जते करू तते कम थिक। हम एखन बेलौजा गाम में छी उपस्थित आ बाबा पोता के प्रेम के अद्भुत कहानी जते देखने रही ऑन स्क्रीन, ओहिसँ बेसी देखै लए एहिठाम भेटल। बाबा के जे प्रति जे पोता के प्रेम छै से अद्भुत छै और इएह मिथिला के संस्कार छै। फेर कोनो दिन भेटबै।